नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। भौतिक संरचना निर्माण के लेल जगह पहिचान प्राप्ति तथा पूर्वाधार निर्माण के लेल गठित अध्ययन समिति आजु मुख्यमंत्री राउत के प्रतिवेदन हस्तांतरण केने मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश सरकार के भौतिक संरचना निर्माण के लेल जगह पहिचान प्राप्ति तथा पूर्वाधार निर्माण के लेल गठित अध्ययन समिति मुख्यमंत्री लालबाबू राउत के आइ अपन प्रतिवेदन हस्तांतरण केलक अछि। जनकपुर धाम के स्थानीय राजधानी घोषणा कयल गेलाक बाद सरकार के मुख्य प्रशासनिक भवन लगायत के अन्य भौतिक संरचना निर्माण के लेल आवश्यक जगह के पहिचान तथा प्राप्ति के लेल प्रदेश सरकार भौतिक पूर्वाधार विकास मंत्री रामसरोज यादव के संयोजकत्व में गठन कयल गेल समिति सरोकार वाला सब संग के छलफल पश्चात अपन प्रतिवेदन मुख्यमंत्री राउत के हस्तांतरण केलक अछि। समिति राजधानी के मूल संरचना के लेल जनकपुर चुरोट कारखाना परिसर मुख्य प्राथमिकता में राखल गेल संगे राजधानी भीतर के अन्य सार्वजनिक तथा गुठी अधीनस्थ जगह सबके समेट क प्रतिवेदन तैयार कयल गेल समिति के संयोजक भौतिक पूर्वाधार विकास मंत्री यादव जानकारी देने छथि। ओ जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड परिसर में प्रशासनिक केंद्र चरण विकास के जगह तथा हाल प्रदेश सभा भवन रहल क्षेत्र में जगह में अभाव क्षेत्र लगायत के अन्य संरचना निर्माण के लेल सिफारिश कयल गेल जानकारी देलथि। प्रतिवेदन ग्रहण करैत मुख्यमंत्री राउत प्रतिवेदन के आब मंत्री परिषद के बैसार से स्वीकृत प्रदान करैत साउन पहिल हफ्ता जगह प्राप्ति के प्रक्रिया शुरू कयल जाइत जानकारी देने छलथि। सशस्त्र प्रहरी जनकपुर धाम से आलू के बोरा भीतर नुका कऽ आनल गेल 83 लाख से बेसी नेपाली रुपया बरामद केलक अछि। आलू के बोरा भीतर राखल गेल भारत से नेपाल आबि रहल स्रोत नहि खुजल 83,64,500 रुपया बरामद केने सशस्त्र प्रहरी निरीक्षक शंभू कटुवाल जानकारी देने छनि। मंगल दिन ज 7 प 5007 नंबर के मोटरसाइकिल में बोरा के भीतर स्रोत नहीं खुजल रकम आनल गेल जनकनंदिनी गांवपालिका 5 के 19 वर्षक राजेश मंडल आ 36 वर्षक ईश्वर मंडल के प्रहरी नियंत्रण में लेने सशस्त्र प्रहरी जानकारी देलक अछि। नेपाल में थप 90 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1944 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 73 गोटे आ 1168 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 17 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण मंगल दिन किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 20 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,555 गोटे संक्रमित नीक भेल छनि। संगे अखन नेपाल में 401 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। संघीय सरकार के शिक्षा विज्ञान तथा प्रविधि राज्य मंत्री बोध माया यादव परंपरागत शिक्षा मूल्य के विकास निर्माण संभव नहीं रहल जिक्र केने छथि। सोमदिन जनकपुर धाम में प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालीम परिषद आयोजना केने एक कार्यक्रम के बीच राज्य मंत्री यादव मुल्क के विकास निर्माण के लेल प्राविधिक शिक्षा के आवश्यकता रहल जिक्र केलथि। वर्तमान सरकार प्राविधिक शिक्षा में जोर देने जिक्र करैत राज्य मंत्री यादव मध्य प्रदेश के प्राविधिक शिक्षा में विकास करऽ पड़त जानकारी देने छनि। तहिना कऽ मध्य सरकार के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह प्रदेश सरकार गठन भेल अतेक वर्ष बीतलाक बादो अखन धरि शिक्षा क्षेत्र संघीय सरकार अपन माथात में रखने कारण प्रदेश में समस्या उत्पन्न भेल आरोप लगौने छनि। मध्य प्रदेश सरकार अपन हैसियत से विभिन्न दूटा विश्वविद्यालय स्थापना क चुकल जिक्र करैत मंत्री शाह प्राविधिक शिक्षा संबंधी विश्वविद्यालय जल्दी स्थापना कयल जाइत प्रदेश सरकार के योजना रहल जानकारी देने छनि। प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालीम परिषद के मध्य प्रदेश प्रमुख नागेंद्र शाह के अध्यक्षता में कयल गेल कार्यक्रम में जनकपुर धाम के मेयर मनोज शाह, प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल, प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालीम परिषदक उपाध्यक्ष खगेंद्र अधिकारी, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जितेंद्र महासेठ तथा सामुदायिक तथा निजी विद्यालय के शिक्षक शिक्षिका सहित के सहभागिता सेहो देखल गेल छल। नेकपा माओवादी केंद्र के जारी केंद्रीय समिति के बैसार आइ के लेल स्थगित कयल गेल अछि। आइ 11 बजे के लेल बजायल गेल बैसार स्थगित कयल गेल पार्टी प्रवक्ता कृष्ण बहादुर महरा जानकारी देने छलथि। प्रवक्ता महरा के अनुसार आइ स्थगित कयल गेल बैसार बुध दिन के लेल पुनः बजाओल गेल अछि। आइ के बैसार में अध्यक्ष प्रचंड जवाफ देव संगे समापन करबाक तैयारी रहल छल। एहि कार्यसूची आब बुध दिन के लेल सारल गेल अछि। 19 गते पहिल दिन के बैसार में प्रदेश इंचार्ज अध्यक्ष सब संगे 20 गते बैसार में केंद्रीय सदस्य सब धारणा अपन अपन रखने छलनि। बैसार में सहभागी सब गोटे आगामी चुनाव में गठबंधन से नीक असगरे प्रतिस्पर्धा में उतरब संगे गत स्थानीय तह चुनाव में कयल गेल अंतर्घात छानबीन कर आ एहि बैसार से पदाधिकारी टुंगो लगाव समेत धारणा रखने छलथि। किराना दुकान में से कटुआ पिस्तौल सहित सरलाही से प्रहरी एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल जिला के हरिवन नगर पालिका 11 के 43 वर्षक छोटे लाल दास रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलक अछि। मंगल दिन भिनसर करीब 11 बजे दास हरिवन 11 स्थित संचालन करैत आयल सुनीता किराना दोकान से विशेष सुराकी के आधार में नुका छुपा कर रखने एक थान कटुआ पिस्तौल आ एहि में प्रयोग होइत वाला गोली एक राउंड बरामद केने प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। दास के पिस्तौल सहित नियंत्रण में लऽ आवश्यक अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलक अछि। रामेछाप के सोनापाती गाउँपालिका में भेल बस दुर्घटना में मृत्यु भेल सबके संख्या बढ़ि कऽ 12 पहुँचल अछि। घटनास्थल में 9 गोटे आ इलाज के लेल लऽ जा रहल समय बाट में 2 गोटे तहिना 1 गोटे के काभ्रे के धूरी खेल अस्पताल में मृत्यु भेल रामेछाप के प्रहरी प्रमुख डीएसपी राजकुमार थिंगेल जानकारी देने छनि। मृत्यु भेल संबंधी 8 गोटे के शनाखत भेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ सोनापाथी गाउँपालिका 5 के 60 वर्षक तमरिया तमांग, वएह ठामक 22 वर्षक विपना तमांग, 36 वर्षक संजू आले मगर, 60 वर्षक खडका बिक, सोनापाती 4 के 60 वर्षक संदीपा तमांग, काभ्रे मंडन देवपुर 9 के 60 वर्षक शुभलक्ष्मी मानधर, रोसी गाउँपालिका 4 के वर्ष नहि खुजल कमल तमांग आ सुदीप गजमेर के घटनास्थले में मृत्यु भेल डीएसपी थिंगले जानकारी देने छनि। हिनकर अनुसार अस्पताल में मृत्यु भेल 3 गोटे आ घटनास्थल में मृत्यु भेल 1 गोटे के अखन शनाखत होबऽ बाकी रहल अछि। दुर्घटना में 25 गोटे से बेसी घायल सेहो भेल छनि। घायल सबके इलाज के लेल धुरी खेल अस्पताल पठाओल गेल डीएसपी थिंगले के कहब रहल अछि। आइ भिनसर बा 3 ख 83 96 नंबर के बस सोनापाथी 5 आ खड़ा देवी गाउँपालिका 1 के सीमाना में दुर्घटना भेल अछि। गृहमंत्री बालकृष्ण खांगले सुरक्षा संवेदनशीलता के बेसी भेल कारण काठमांडू उपत्यका के सुरक्षा व्यवस्था के जिम्मा संघीय प्रहरी के देब निर्णय कयल गेल जानकारी देने छथि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति प्रहरी विधेयक ऊपर के छलफल में मंत्री खांगले प्रदेश प्रहरी के अधिकार कटौती कर नहीं सक राजधानी के सुरक्षा संवेदनशीलता के ध्यान में राखि कऽ उपत्यका के सुरक्षा के जिम्मा संघीय प्रहरी के देबऽ लागल जानकारी देलथि। सरकार राजधानी के सुरक्षा संवेदनशीलता के ध्यान में रखने आया ई व्यवस्था केने प्रदेश प्रहरी के अधिकार कटौती के मंसूबा नहीं रहल हिनकर कहब छल। त्यस कारणले गर्दा चाहिँ यो जुन आएको छ यसलाई चाहिँ नेपाल प्रहरीले हेर्ने गरी आएको छ, यो ठिक छ। हामीले चाहिँ पुरानो ऐनमा हामी के व्यवस्था गरेका छौँ त्यो पुरानो ऐनको व्यवस्थाले चाहिँ अपर्याप्त जस्तो लाग्दै लाग्छ। शारीरिक रूपमा चाहिँ जनताले आन्दोलन छ, सुरक्षाको व्यवस्थाको लागि लागिचार्ज गर्ने त्यो भएपछि त राजधानी उपत्यकाको सुरक्षा नै गम्भीर हुन्छ। केन्द्रीय संसदमा यी कुरा अंतर्राष्ट्रीय परिदृश्य बढ़ि रहल आ सुरक्षा संवेदनशीलता सेहो बढ़ि रहल जिक्र करैत बैसार में ओ यह अपन बात रखने छलनि। प्रहरी विधेयक में उपत्यका के सुरक्षा जिम्मा संघीय प्रहरी के देव निर्णय कयल गेल अछि। उपत्यका के सुरक्षा के केंद्र में राख प्रस्ताव में नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के सांसद एकमत रहल छनि, मुदा नेकपा माओवादी केंद्र के सांसद एहि ऊपर विरोध जनौने छथि। सर्लाही में लागू औषध सहित एक गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल जिला के हरिपुर गाउँपालिका 10 के 41 वर्षक मनोज कुमार शाह रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। सोम के बीतल राति 8:30 बजे के समय में मुलंगवा नगरपालिका 10 झिमपुल स्थित प्रहरी के गश्ती टोली भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल चेक जांच केने संगे शाह के कोरेक्स 58 बोतल सहित नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। एहि संबंध में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के होटल रेस्टोरेंट्स में सर्विस चार्ज अर्थात सेवा शुल्क लेब प्रतिबंध लगाओल गेल अछि। सेवा शुल्क तीरब बाध्य करैत आयल संबंध में ग्राहक के उपराग बढ़ल बाद भारत के उपभोक्ता संरक्षण प्राधिकरण सेवा शुल्क लेब प्रतिबंध लगौलक अछि। भारत में होटल रेस्टोरेंट सब सेवा शुल्क के नाम में ग्राहक के बिल में 5 से लऽ कऽ 15% रकम थपैत आयल छल। आब मूल्य सूची बाहेक अतिरिक्त रकम जोड़ नहि सकब व्यवस्था कयल गेल बीबीसी जानकारी देलक अछि। प्राधिकरण जारी केने नया आचार संहिता में आब होटल रेस्टोरेंट सब में प्रवेश केला वा सेवा लेने में ग्राहक के सहमति बिना अतिरिक्त शुल्क तथा टिप्स लेबऽ पर ऊपर रोक लगाओल गेल अछि। एहिसँ पहिने सन 2017 में होटल रेस्टोरेंट सब में ग्राहक सरकारी कर सहित मेन्यू कार्ड में उल्लेख भेल रकम बाहेक आरो शुल्क तीरऽ नहि पड़ब व्यवस्था कयल गेल छल, मुदा अखन सेहो सब जेहन होटल रेस्टोरेंट सब में सर्विस चार्ज के नाम पर अतिरिक्त शुल्क जोड़ल गेल अछि। एना प्राधिकरण होटल रेस्टोरेंट सबके अपन कर्मचारी के उचित पारिश्रमिक देबऽ कहने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।